रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। बुझियौ किसान के जे है कोनो चीज में फायदा नहीं होय है का। अते खेत में लागत लगाबै है, अते कथी में लागत लगबै है, लेकिन ओकर फायदा नहीं भेलै। बुझियौ तऽ नाव ले आम गाछी है का, अते मजर रहै फरल, लेकिन बिहार में सबटा मजर झड़ि गेलै का। एक आध गो आम है, देखियौ एक आध गो आम है फरल। ऐसा की हुए वाला है? किसान के फायदा होतै? की कहै छी का, निराश भऽ जाइ छी का। जब किसान के फसल बढ़िया नहीं होइ है तऽ किसान निराश भऽ जाइ है। अब यह खेती अब चाहे छै इएह बारामे तामि कऽ आ धानके बिट्ठी जे बाग कऽ दियै, कियाकि लगले बरसात होतै तऽ धानके जे जो रोपनी चालू होतै ने, ताहि दुआरे की करबै का। अब एकटा जे है बुढ़िया गेलै गाछी, ताहिके चलते की करू, हम छोड़ि दियै काम? आ छोड़ि देबै तऽ फेर घर दुआर केना कऽ चलतै? ताहि दुआरे आम ने लसिया गेलै, लेकिन बिरार जे बाग करबै तऽ भऽ सकै है खेती बढ़िआँ होतै धानके एहिबेर, तऽ फेर दनदना कऽ हमर जे है घर जे ऊपरके ओर उठत। की करबै का, मेहनत करै छै अपना जनतबे, आ भगवान देथिन आ नहि देथिन तऽ ओ तऽ अलग बात है का, ओ अलग बात है। लेकिन अपना हिसाब से जे है छोड़े के नहीं चाही मेहनत, आदमी के मेहनत नहीं छोड़े के चाही। भगवान फल दिए वाला है, देथिन तऽ ठीक है आ नहीं देथिन तऽ बाते खत्म है, बाते खत्म है। इएहमे बढ़िआँ छै धानक बिच्ची बाग करबै। एहिबेर चाहै छियै हाइब्रिड वाला बिच्ची बाग करियै, हाइब्रिड वाला, कियाकि कमे दिन नहि भऽ जेतै। यार बाप रे बाप। दसमी काकी। हाँ। की बात? की छौ समाचार? समाचार की रहतै गे काकी गे, देखै छी सबके गाछी फड़ल है आम वाला। हाँ, एबरी आ नहि। हमर गाछी में देखिए को गो है आम धेने, गोटा गोटी एगो दूगो है, देखै छी गोटा गोटी। हाँ, ई तऽ हबे बिहार में झड़ि जेतौ, एक दूटा छौ। एहि बेर चौपट भऽ गेलै हमर गाछ। नहि, पौर साल मुलका फड़ल रहौ ने। हाँ। तऽ एबरी टाइम दै छी, पटा देबही ने, कीड़ी मीड़ी मरि जेतै। पौर साल फड़ी गाछ के ए, मजरो छलियै पटेने। हैं? बिहार में सबटा मजर झड़ि गेलै। पानि भेलै, मधुआ लागि गेलै। हाँ, हाँ, हाँ। सब मजर झड़ि गेलै। समय पर नहीं ना होय है पानि बुनी, समयो पर नहीं होय है। कहलियौ की बौआ? हाँ हाँ, कह ना। कएटा धिया पुता भेल छौ तोरा? कहाँ अखन तक भेलौ हन? नहि भेलौ। लेकिन जे है कमला कात गेल रहियै ने दुनू प्राणी। ए कमला नहाय ले। हाँ, कमला लहाय ल। तऽ भगवान भगवती तकलखिन हन। हाँ। तऽ है 6 महीना के बच्चा है पेट। कन्या के? हाँ, है। भगवान करो कोहरा है के घरवा के एकटा बेटा भए जाओ। वएह वएह तऽ भगवान भगवान पर आस लगेने छियै का। हेतै, खाली हेतै। भऽ जाय। हे? आशीर्वाद दी तू सब खाली। जे जे कमला दह गेलै ने लहाय घाट। हाँ, हाँ। सबके भगवान देने छै कमला महारानी, ककरो घुरल नहि आयल देने छै। तें दुआरे लोक सब कहलकै जे बौआ भाना गेल। धिया पुता नहि होइया तऽ देखियौ कमला जाकऽ नहा कऽ, एबरी गंगा जाकऽ नहा कऽ देखियौ। बेटे हेतौ, हम जानै छी। तोरा मुँह में कमला घी मैया शक्कर देने गे छौ बा। ने। हाँ। अरे बरसतिया, ओकरा बरसतिया, ओकर महिमा अगम अपार। बेटा होतै ना? हेतौ लाल भूमि। बेटा होतै तऽ पहिला मिठाई तोरे खुएबौ हम। भगवान देख। पहिला मिठाई तोरे बहुत खुएबौ। दिन पर देलकौ कमलेश्वरी महारानी। हाँ। हैं? आ चाची एहि दुआरे तामै छियै। हाँ। कि धान के बिच्ची चाहै छै बाग कऽ बाग कऽ दियै। एहिमे धान रोपि दिहे एबरी। हँ, नहि, बीरा रोपबै। ए हाँ। आ ई बीरा उखाड़ि कऽ तब खेत में रोपबै। ए बिचैन खसेबही हाँ, ना? हाँ, हाँ, बिचन बिचन। एना सुन ने, कोदारि लए कऽ कते हरान हेबे। एना हे ट्रैक्टर लए कऽ जोता लिह। ट्रैक्टर एहिमे नहि घूमतै, गाछ ओकर बना गाछी रहलै ठेक हन। जाइ छै। हाँ। गाछी घुरल नहि नहि घूमि पबै है नहि ट्रैक्टर। टाइम ले आ गिरा दिए। ठीक है। अब अब देखी। कहलियै जे देखियै, हम तऽ आयल छलियै ओना। निके लागलै, खाली हमर बेटा भऽ जाय ना। बेटा? तऽ गाँव में पूरा दंगल भोज करबै, पुरिया भगवान जिलेबी छी। के रहतै, पुरिया जिलेबी के। हेतौ हेतौ, टेंशन नहि ले, अबरी तोरा बेटा हेतौ यहिया मोटा भोकने सन लाल तोरे मन खुश भए गेल। चाची। हाँ। चलै छियौ का, भूख लागि गेल। खेली नहि नाश्ता तास्ता नहि खा नाश्ता पानी नहि केने छियौ। खा लिह, आराम कए लिह, तऽ फेर तामी ह। ठीक है। हाँ, जाइ छियै हमहूँ कनि ओना कऽ देना छियै बकरी पठरू, पहिले ढोरबा के जाइ छियै पुछबै जे धिया पुता। देखिए उधर मूंग है का, ई नहीं कि चढ़ जाओ तोहर बकरी। तोहर मूंग छ? हाँ, नहीं ओया- जा देबै। हाँ, बौआ, मूंग लोक के लगल बाल हम कथी ला उजारबै? अबै छी खर नाश्ता कोनो पानी कमी के। छै? नाश्ता पानी के जाओ। देखो छौड़ाके कते दिन पर धिया पुता कहै छै नहि होइ छलै, आ से सुनै छियै जे कनियाके 6 महीनाके छै। भगवान करो सब कहो पुत्र सबके दो कोखिमे बाल बच्चा, सब कल्याण रह, सब कम खा। जय भगवान, एहन दिन सबके दिअ। छौड़ा कलपै छलै हँ। काल्हि अमावस्या के राति छै, पूर्णिमा के दिन छै, आ कोनो हमरा नव बच्चा के बलि प्रदान करे के छै, तऽ केकरा हम बलि दिए? सबसे नीक होते कि हमरा पुतहुआ के कोख में बच्चा छै, ओकरे हम कोख सुरैक के ओकरा बलि प्रदान दऽ दै छी, तब हम दुनिया के शक्तिशाली डाइन बनि जेबै, हक्कल डाइन बनि जेबै। देखै छियै घरमे कोइ छै तऽ नहि? कोइ नहि छै, कोइ नहि छै। हमर पुतहु अकेले सुतल छै। इहे मौका छै, पुतहुके कोइक सुरैक लै छियै आ कोइक सुरैक के हाका हाकी डाइन बनि जेबै। आगि पर चलबै, आकाशमे उड़बै, पतालमे उड़बै, पानि पर चलबै, तब हम बनि जेबै हक्कल डाइन, हक्कल डाइन, हक्कल डाइन, हक्कल डाइन। छी कहीं सुतल है। अरे बाप रे बाप, भरल पेट बच्चा छै, भरल पेट बच्चा छै। एकरा जे बलि देबै तऽ देवी देवता आओर खुश भऽ जेतै, भूत प्रेत आओर खुश भऽ जेतै। ओम खोम जो, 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 ओम खोम जो। केकरो पता हो नहीं चलते, हमरा पर केकरो शक्को नहीं होते। ओम खोम जो, ओम खोम जो। आब एकरा कोखि के बच्चा सुरैक कऽ हम खा जेबै, बलि दऽ देबै, तकर बाद तऽ हमरा तऽ पूरा मंत्र सिद्ध भऽ जेतै। पूरा मंत्र, 2.5 अक्षर के मंत्र जे छै, पूरा एकदम हमर पूर्ण भऽ जेतै, पक्का भऽ जेतै, हमर मंत्र पक्का भऽ जेतै। गे माय गे, बाप रे बा, की भऽ गेल हमरा? बाप रे, गे माय गे, माय गे, माय गे, माय गे, माय गे, आ आह, की भऽ गेल हमरा? एना किया दर्द होए लागल? आह, गे माय गे माय, बाप रे बाप रे, अभी तऽ 9 महीना पूर्वो नहि कल, हमरा दर्द किया एते होए लागलै? गे माय गे, माय गे, बाप रे, ये माय छियै माय? कोइ हेबो न है, केकरा हम कथी कहियै? माय ये, बाप रे, केना भऽ गेलै ई चाउर? ई चाउर कतऽ से एलै ई बिछौना पर? ई फूल कतऽ से एलै? हम तऽ पूरा झाड़ि के छलियै बिछौना कनि। ई चाउर फूल कतऽ से एलै? बुझाइ बुझाइ कुछ को कना तऽ गेला कोई की। ये माय गे, अरे बाप रे बा, आह आह, बाप रे, ये माय गे, ये माय छियै पता? बाप रे, माय गे, माय गे, ये कहाँ गेलियै ये? बाप रे, हमर घरो वाला रही कोई नहीं मिले छै। बाप रे, कोई नहीं आबै छै। गे माय गे my, आह, बाप रे बाप रे, बुझा जेना कोई खींचने जाइए। माय गे, बुझा कोई अतरी पकड़ के खींचने जाइए। बाप रे, कतऽ गेलै कोई? आह आह, माय गे my, बाप रे बाप रे, हे भगवान, गे माय गे, माय गे, बाप रे, माय गे, केते जैसे दर्द होय लागल गे। बाप रे, my छियै? बाप रे, ये कतऽ गेलियै ये? के हमर घरो वाला नहीं। माय गे my, बाप रे बाप रे, आह आह, ये कोई नहीं छियै ये? गे my गे, गे हम कतऽ जाब गे? केकरा की कहियै गे? ये कोई नहीं आबै छै, एगो बच्चो नहीं आबै छै कोई हमरा अंगना में से कहती केकरो बच्चा कला भेला। गे my गे my, ए कतऽ गेलियै ये? कोई नहीं आबै छै। बाप रे बा, बाप रे बा, बाप रे। उफ, उफ, गे माय, गे माय, या ना ये कोई छिए। बाप रे। कहाँ गेलियै? ये। जा जा जा, ई की भऽ गेलै? ये। ये की होइया ये? ए बाप रे, एक पता नहीं, बड़ा जोर से पेट में दर्द हो लागल ये। दर्द होइया? जा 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 जा, ये अखनी दर्द किया होता यहाँ के? आय अखनी तो 6 महीना धिया पुता के भेबे केले है। 9 महीना हो तब ना बच्चा के होनहारी होई है। ये देखियो। ये देखियो ना, ये केने के चाउर है, ई फूल धोका गेलै ये, ई फूल है, चाउर, चाउर। फूल? हम सुतल छलियै, हमरे जनलियै ये। देखै छियै, ई चाउर है, ई फूल है। अरे ई फूल चाउर सब जे है, अहाँ से कहीं तो हरा गेल होत कर। नहीं पता। यो। मोरा उरा में से गिर पड़ले होय। हमरा बड़ा जोर दर्द होइया गे। बुझियो। रे। ये माई कहाँ गेलै? ये अचानक की भ रहल है? ये पता नहीं। आय। अपने ये माई के बजा दो ना, ये माई कतऽ गेल अहाँ के? हाय माई कहाँ है? माई तऽ गेलै ओतऽ से कहाँ एलै? कतऽ गेलै माई? बाबा धाम गेल है ना? बाबा धाम गेल है। ये ककरो बजाओ ना, ये यारा बड़ दर्द है, बाप रे। बाप रे बाप, एकाएकी केना भऽ गेलै, दर्द उठि गेलै का? ये। भिनसरे केहन चिकन छलै, अंगना घर बाहर लऽ कऽ चाय बना कऽ हमरा देलक हन पियै लए। आय, आ हम गेलियै कनि बिराय वाला खेती तमै लए, आ से देखियौ ये। दर्द उठि गेलै केना ने केना। ये कोनो डॉक्टर के बुला के लाउने चाहे ओझा धामी के बुला के लाउने। ये बाप रे। एहिमे ओझा धामी की करतै? डॉक्टर देखाय पड़तै यहाँ के। आय, डॉक्टर देखाय पड़तै। ये, ये बड़ जोर दर्द ये है, की बाप भेल? रे। अचानक की भेल अहाँके? ये पता नहीं, बुझा जना कि पेट में कोई अथी कहने जाइए, ममोरने जाइए पेट के, बुझाई कि ना कि पेट के पकड़ के खींचने जाइए। खींचने जाइए? हाँ, ये। बुझियो, ई तऽ अजब बात बुझा रहले, अजब बात बुझा रहले हन। ये। अच्छा ठीक है, ठीक है, हम आबै छी कन। ककरा तांत्रिक बाग बजेना आबै छी। जाओ ना, ये जल्दी, ये। तांत्रिक बाग बजेना आबै छी। ये ताले कोनो काकी उकी के ककरो बजा दो ना, ये हमरा लग रहल। अच्छा ठीक है, देखै छियै कोनो बगल के महिला सबके। बाप रे बाप, की भेलै? आई गर्भवती महिला है, आई अचानक दर्द शुरू भऽ गेलै, की होतै की नहि से नहि जानि। माथापच्ची भऽ गेल। अरे बाप रे। गे दसमी काकी छ गे, गे दसमी काकी, दसमी काकी। के छी? की भेलो? गे केना हमरा अंगना चलता? की भेलो? हमरा कनिया के एकाएकी दर्द उठि गेलै। तोरा कनिया? हाँ, जे छरपटा रहलै दर्द के मारे। मर कहली ने हमरा जे गेल छलियै फुलबाड़ी दिस तऽ। हाँ, हाँ। 6 महीना हमरा कनिया के भेलै, जखन तोरा कनिया के बच्चा तऽ नहि छौ। वएह बात के तऽ हमरा आश्चर्य बुझा रहल हन। आइ जुलुम के बच्चा है बाप पेट में रे 6 महीना के, अखनी केना दर्द उठि जेतै का? आइ। अने सुन तऽ, 6 महीना में कहूँ धिया पुता भेलै? वएह तऽ कहि रहल बेटा छी। रहै छै ने। हाँ। तऽ 6 3 9 महीना दसम छाल अछि, अखन तोरा बहुरिया के कते 3.5 महीना बाकी छौ। वएह ने अखनी टाइम है का। अच्छा 6 महीना भेलो दर्द उठि गेलो, बड़ी अचीज के गप खेत छै। से हमहूँ एलियै हन, वएह बिरार तमै छलियै, अथी हम देखलियो तऽ। खेती तमै छलियै, एलियै नाश्ता करे, देखलियै कि जे एकदम दर्दे जे है बफार कटै छलै। कनिया छरपटै छ? हाँ, हाँ, हाँ। अरे ढड़बा, अरे तऽ ककरो कोई किछो क्या ने देलको, बहुत दिन पर भेलो रे। जे हमरा की पता, हमरा की चल पता। तऽ, चल ओनाहि तऽ तऽ हमर माय गेलै बाबा धाम। माय नहि छौ घर में तोहर? भरि गाँव के लोग गेलै ने गाड़ी से, तऽ ओहि संग में ओहो चलि गेलै। हाँ, ओकरा मना केने छलै जे एहन जाने हमर कनिया के तऽ तू घर छोड़ि के नहि जाही, आइ कखनी कोन चीज के जरूरत पड़तै। ओहो तऽ गम लगे तऽ हम बाबा धाम से चलि आयब, 3.5 महीना छै अखन हमरा पुतोहु के बच्चा। हाँ, हाँ, हाँ। अखनी नहि ने हैत तब ने गेल। वएह बात समझ के ओ चलि गेलै। आगम के बात तऽ नहि जानत हमरा बेटा पुतोहु के की हैत, घर में नहि हैत। चाची कल चल के देखली, कल चल के देखली। तू मन के शांत कर, बुझली नहि किछु हेतै, भगवान छै रे ढड़बा। हमरा भान जे था ना बाबू के, तऽ हम कहूँ भऽ के नहि रहल गे चाची, कहूँ भऽ के नहि रहल। माय चलि गेलो बाहर, हम छौ ने माय। अरे गाम घर में तऽ सब माइए होइ छै। तें दुआरे नहि एलियै हम तोरा अरे सुन। पास में, तू अनुभवी लोक छी, हाँ। बूढ़ पुरान छी, सब किछु जानै जानै छियै छी। हमहूँ। हाँ। किछो ने तोरा घरवाली के हेतै, हमरा अंदाज लगै छौ कि बहुत दिन पर तोरा दुश्मन लगल छौ, तोरा कनि आब कोई किछो क्या देलको। बुझक तऽ हमरा हम चल, चल, केकरा की चल। बिगाड़ै छै? चल जाइ छै। की बिगाड़ै छै केकरा हम? आइ। हे भगवान, बाप रे, ये कहाँ चल गेलै गे? एबो नहि करै छै जल्दी, बाप रे, ये कतऽ चल गेलै ये? गे माय, गे माय, ये कोई टोलो पड़ोस वाली नहीं आबै छै रे, बाप रे बाप। अच्छा, चाची के नाही देखी। देखिए, दर्द के मारे होरिया तोड़ रहलै हन। कनिया। बाप रे बाप। हाँ, माय। बता ना, की भऽ गेलै? की भेलै? ये माय सुतल छलियै आ कि एते जोर से पेट में दर्द हो लागल, बुझाइ ना कि कोई बच्चा लगा खींचने जाए। बाप रे बाप, जेना बुझाइ पेट में से कोई खींच रहल है पकड़ का। ये माय। या चाची कन देख ली गए। ये माय, ये माय, ये हमरा की बगल जी अभी। ये माय हे, ये बूढ़ माय, पुरान हम नहीं छी, कहीं जियब, ये देखी। माय। तार बियार बौआ। हाँ। पेट तऽ ठीके छौ, सब चीज ठीक छौ। ये बुझली? माय, माय ये हम सुतल छलियै तऽ देखियौ ने कहाँ दूर से चार वाला मर्दाबा के कहै छै तऽ बात नहि माने। चार फूल। चारवा चार फूल, बुझली? ई नींद चलि गेलो, ओकरा सर फेकलक, बुझली? ई केलहा छियौ, दौड़ले जो बाबा के लागे जो। बाबा के? ओ कोन ने बाबा कहै छै, एकटा बड़ी जासूरी छै, वएह सबके गाम घरमे ठीक ठाक करै छै। ओ ओ तऽ मंच पर बैठल रहे है, मंच पर। मंच पर? हाँ हाँ हाँ। कछुआ दास कहलकै। कछुआ दा? हाँ, अखनी हमरा याद एलै। हाँ हाँ। कछुआ। टोकरी भिंडा पर रहे बैसल, ओकरा हम कुटिया देखने होतै। रहियै ओ भकवा पुतोह के। हाँ, हाँ। देखने रहियै अंगना में वएह कछुआ बाबा आयल रहे। ठीक है। हम ठीक है। आबै बैठा छियै। के लबै चाची कनी। दौड़ले लागल। तब तक कनी देखी तू। गौ ओकरा पेसलकौ। बाप रे बाप। ये माय, कनिया। माय, ये माय नहीं जीबै अभी ये। दम धर माय, कनिया। हमरा की बुते करब? नहीं है। ककर घैला घी हरेल एक तऽ ढोरबा के धिया पुता नहि होइ छलै। माय, ये माय। हँ, ये असरिया। नहीं माय। सुत, दम धर, दम धर। हिम क्रीम स्वाहा, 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 हिम क्रीम स्वाहा। बाबा, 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 इधर तकियौ। के छै? ध्यान खोलियौ, अपन ध्यान खोलियौ। के छै? बाबा, हम ढोरबा छी, ढोरबा छी के ढोरहाईपुर से आयल छी। की दिक्कत भेलो तोरा? तू हमरा लग नली। यौ, अहाँके लग में एहि दुआरे एलहुँ हन कि हमर कनिया के पेट में दर्द उठि गेलै हन। पेट में दर्द भेलो? हाँ, 6 महीना के बच्चा है पेट में आ एकाएक ही दर्द उठि गेलै, बुझलियै? आ दर्द के मारे छटपटा रहलै हमर बहू। कनी बाबा चलि के देख लियौ, कनी देख लियौ। चल। चलि कऽ। चल चल, बड़ा संकट में पड़ल हो तोर कनिया। हाँ, हाँ। बड़ा संकट में पड़ल हो। बहुत संकट में पड़ल चल। है का। चल, जा पड़तू, हमरा जा पड़तू। चल। बाबा, चल। चलो, आओ जी। चल। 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 आओ बाबा। ये माय ये, ये माय ये। कनिया। बाप रे, बाप रे। हे। ये। कनिया, बर्दाश्त कर, साहस नहीं कर। हो चला गेल ये छै बाप बौआ। रे। आरे छ। हाँ, ये माय ये, बाप रे, ये नहीं ठीक हो या माय ये। भगवान, अब कथी वाह, लागे? ये my, ये my. जीवा लोग ये my कहिए की ना, बगल के में एहन ये। के देलक तोरा? अरे बाप रे हम की बाप। करबह कनिया, हमरा हाथ में छै जे हम ठीक कए ये माय, देबह। ये माय, ये नहीं ठीक होए वाला ये ये। आबै अरे छै, बाप आबै रे। छै। कहाँ चल गेलै? बोलाओ ना जल्दी ये। बर्दाश्त कर कनिया, साहस कर कनिया, ओहिना करे छै। दम धर, दम धर। एगो छोड़ा गेले गेले छै पठेलियै बाबा। ये माय ये, ये ये my, ये my, ये नहीं बुझा ठीक होती है। अरे बाप रे। आबै छै कनिया, हे ओना नहि कर ना, हमरो जी उड़ि जेतै, हमरो देह थर थर ये my कांपैए। की ये, भए बाप रे। लोगो के बजर खसै छै, केना के एहन दुई जान दै छलै। ये my, ये my ये। के ये क्या my ये। देलकै? ये केना ठीक ओकरा होती आँखिमे है? बजर खसतै ने ओकरा हाथ गोरमे, ककरो बेटी बाप रे। पुतोह के क्या बाप दै रे छै? बाप। छटपटाइ छै, महिला के दुख महिले बुझै छै। ये my के my, ये my ये, ये हमरा नहीं ठीक होती है, मर जा माय ये। ये अब हम मर जाब ये, ये हम मर जाब ये, ये हम मर जा। बर्दाश्त कर माय ना। ये, माय ये। कहाँ आबै छै गो? अरे बाप रे दम बाप। धर, दम धर, दम धर। My गे, my गे, अरे बाप रे। पेश देलकै गो, हम की करबै? ये my, ये केना ठीक होता है ये? दम धर। बाबा, अरे ढोरबा। देख लियौ हमरा बहू। बाबा क्या देलक? गेले रहि गेली। बाबा, कन देखियौ, बस झाड़ बाहर का देखियौ, झाड़ बाहर का। कहूँ गेली तऽ गेले रहि गेली, ताबा ताबा करक कनिया। बाप रे बाप। बाप रे। बाबा, दोसरा के झाड़ ये फूक छलै का। ये जल्दी ठीक करो ना, हम नहीं जियब ये। रह ना, एले या बाबा, एले, दम धर। बाबा, कन झाड़ बाहर का देखियौ। बाबा, हे गो पारा हम चलि जाइ केकरो छै, कुछो नहीं दूर जाइ बिगाड़ छै। लियै। टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले, पहले हमरा देखे दे, हमरा देखे दे। बाबा, ये ई चावल कहै छलै का जे बिछाना पर फेंका छलै, बिछाना पर। फूल छलै। आ ई फूल देख लियौ। गेल छलै। जाइ छै। छिटल छलै सौंसे बिछौन। अरे बाप रे बाप। एकरा की बिगाड़लियै हम? कोन धोतिया के की बिगाड़लियै? कथी नहि एहन दुख देलकै हँ? सब दुख घरबे के दै छै सब। टेंशन नहीं ले, तोरा कनिया कुछ नहीं, तू टेंशन नहीं ले तू। हम ठीक करबो टेंशन नहीं ले अब रे बा रुक जो ये बाबा रात ये देखे दे बाबा हमरा पहिले पहले बाबा देखियो असगर जान नहि छै चल। आगो दुई जान छै गो बच्चा कहुना के गो झाड़ फूक के देखियो बहिन का हाँ, चार लाख घर में चार हो हाँ हाँ छै ए बाप रे हे भगवान ओम क्लीम स्वाहा ओम क्लीम स्वाहा ओम क्लीम स्वाहा बाप रे, ओम बाप रे, क्लीम स्वाहा बाप रे। ओम क्लीम स्वाहा हाँ, बाबा लिया चावल हे महाकाल हे महाकाल हे महाकाल साहब आ जा हे महाकाल साहब आ जा हे महाकाल साहब आ जा हे हे महाकाल साहब आ जा हम हे महाकाल अथी देखे दियो अथी से देखे दियो अथी से बाबा के देखे दियो मागे हम भला करे ले लिए हम बुरा नहीं करे ले लिए हम भला करे लिए बाबा देखियो ऑटो में देखियो केकरा की बिगाड़ लिए हम केकरा की बिगाड़ लिए छरपट आई छै गो जे हमरा घर पर लोग लागल है का चाहे है जे हमरा घर विकास करे लोग चाहे नहीं है बाप रे तब एकरा बाप। कोना धिया पुता नहि हुआ चुप दै छै चुप की। चुप चुप कोई कुछो नहीं करा कहने हो कोई कुछो नहीं कहने हो कोई कुछो नहीं केने है ना तब केना फिर भेलै दर्द किया भरल है बाबा दर्द करै छै अब चित पटै छै कहने हो तो तोरा घरे के आदमी कोई एकरा मागे घरे के आदमी हाँ घरे के आदमी कहने हो बाबा पगला गेलियै ने हाँ यो हमरा घर में है के एगो हम छी हमर घर वाली एगो हमर माय छै मायो हमर सी गेलन बाबा धाम आय हम नहीं पकड़ा गेलिए तू पकड़ा गेली तोरा घरे के आदमी कहने हो घरे के आदमी के हाँ यो बाबा की बाजै छी यो की बाजै छी का आय, तोरा वंश के मारे चाहो तोरा बाप रे तोरा वंश के मारे चाहो बाबा, तोरा निवंश निवंश बनबे चाहो तो निवंश हमरा निबंध बनावे हाँ। चाहिए एकोटा नहि भेल बाबा के तेकरा दिल से चाहे छी तो अपना माय के हाँ। तू अपन माने छी उहे तोरा बेटा के मारे चाहे तोर कोख मारे चाहे ए बाबा पगला गेलियै ना पगला गेलियै निकलू एतऽ से देख। निकलू एतऽ से तू हमरा बात के विश्वास कर बाप रे ए, केना विश्वास हम करबै ई देखे ले चाहे छी आय, नजर फाड़ के देख लिया तू हाँ तो देखाओ बर्गर देखाओ अहाँ देखबी हाँ देखाओ बर्गर अब जो अब जो अब जो अब जो आ, देख ले देखी मैं तू अतऽ पर तू तऽ बाबा धाम कहलियै हम जा रहलियै हन हे हम सिमरिया गेल छलियो सिमरिया सिमरिया गेल छल गंगा स्नान करे कथी ले सतबत करावे गेल छलियो ओझा के साथे सतबत करावे ला सत बात हाँ मैं ई सब की तू बाजि रहल छह का आइ ई ओझा गुनी तंत्र मंत्र के बारे में तू की बाजि रहल छी का आइ हम हाका हाकी डाइन बनेला चाहै छियौ हम हाका हाकी डाइन बनेला चाहै छियौ आधा मंत्र तऽ सीख गेल छियौ आ मंत्र के पूरा करेला हम चाहै छियौ ताहि दुआरे तोरा बहू के क्वेक सुरेक कऽ हम हक्कल डाइन बनेबै हक्कल डाइन बाप बनेबै रे हक्कल देख डाइन बनेबै। देख बेहरा शंखनी हाकनी डाकनी बरम पिचासनी गे केहन भऽ गेला तू गे केहन भऽ गेला तू इंसान ने शैतान छे तू शैतान छे हम्म? गे कम से कम जे है हमरा बेटो पर तऽ तू रहम करबे रहम केकरो करते। पर हम नहि करबो काल्हि अमावस्या के राति छै पूर्णिमा के दिन छै हाँ। काल्हि तोरा बच्चा के बलि देबौ आ तब हमरा पूरा मंत्र होतै क्लियर ई नहीं हेल देबो हम पक्का होतै हमर मंत्र एक तऽ भगवान हमरा बेटा दै नहि छलका आय कमला जाके बहू के नहेलियन कमला कात में जाके तब जाके एकटा बेटा कोख में है का आ तकरो तू सुर के दिमाग लगन छी का तंत्र मंत्र सीखे ला तैयार भेल छी हाँ जो सीख के की होते म्यान वही सीख के तो की होता आय लोग के विनाश लोग के सर्वनाश लोग तो के पहले परेशान अपने कर- घर के चल शर्मा शर्म करू हाँ आय विनाश तोरा करू पता हो तोहर बाप केना मारलो केना तोरा मारलो? बाप के हम ही मारलियो छल तोरा बाप के मार के तब हम मंत्र गुण बाण सिखल छलियो बाप रे बाप आगे बाबू के तू ही मारने छली हाँ हम ही ओकरा कांचे चबा गेल छलियो गे केहन हम ही छगे ओकरा केना मारने छछनी केहन भऽ गेला तू केहन भऽ गेला शांत रह कनिया या एले बंस नेरहा छ तू बंस नेरहा आय गे काकी गे देखी गे हमर माय के किरदान देख ली आइए आइए काकी एहने एहने काम किरदानी करै छै एक तऽ बेटाके होइ नहि यऽ एकटा वंश पोता पोती भए जायत अहूँ गातमा पूरा भए जायत ने ए छाती हम ही नहीं होय देला चाहै छियो हम ही नहीं होय देला चाहै छियो होय छै आ कोइ के हम सुरक जाइ छियै गे तऽ के दुश्मनी हो हमरा से के दुश्मनी हो कथी के तू बदल रहल हन आय एकटा बात तऽ कहैत काकी जब हिनका अपने बेटा में एते चोट चढ़ेलियै पुतोह पर तऽ दुनिया यहाँ की करबै ठीक, नीक वाला बात छै ये माई आँय? जल्दी ठीक कर ले ये कलहंत मैया बेटा पुतोह ये आओ ना ये जाके देखू पुतोह छरपटाइया बाती खत्म कर हमरा बहू के ठीक कऽ दे तू है हमे ठीक करबो नहीं ठीक करबो। करे पड़तो तोरा। नहीं ठीक ठीक करबो। करे पड़तो। हमर वंश आगा नहीं ठीक बढ़े। करबो। तू नहीं चाहे छ के वंश आगा हमर बढ़े। नहीं ठीक करबो। आ मैं छलिए कि ओकर दुश्मन छलिए पुतोह के बेटा के लोग कहै जे छै समझी पता जे तू लगे है समझी ने जरैया अहाँके। हम एकरा नहीं ठीक करबो। ई कथी के बाबा छाती भए गेल ई ठीक नहीं करतै। एकरा करे पड़ते। तंत्र मंत्र मार के सब गुण बात छीन लिया। तू करबी कि नहीं ओकरा की ठीक? पगला नहीं जेतै। करबो ठीक। करे पड़तो। नहीं करबो। नहीं तो गू घिचबा देबो तोरा हम। जे करे पड़ते से बता करबो। कह देबो, पागल कह देबो तोरा हम। दंगाल छै एहन। हम नहीं ठीक करबो, नहीं ठीक करबो, नहीं ठीक करे करबो। पड़तो। नहीं ठीक करबो। पगला देबो हम। के जे मंत्र पर तू घमंडी कर रहल हन, मंत्र सब छीन लेता बाबा। बाबा मारियो त मन। आगे खानदान में हम नहीं क्रीम बन छुआ, बाबा। हम क्रीम छुआ, हम क्रीम छुआ। एको चीज विचार मार, नहीं यऽ। मारू मार। हां, आ बुझाइयो ना, आ बुझाइयो ना। आय गला छुआ। कोन गला? दांत खिसवा देलकै, दांत खिसवा देलकै। आय ये ठीक करू ना जल्दी, ये मरल जाइ छियै। आप कही, आप कही, अब एहन केहन माय अपने पैदा पुतोह के एहन बात आप कही। के दुनिया ई की करतै? बड़छली छै। देखियो पगला के। बड़ खेल है। आप देखियो बे, अब बुझाय सब कत्तो गुण लाज मन के छिना नहीं रहतो, गेलै। कत्तो रात के नहीं रहतो। बाबा ई ठीक बता बता जाएगा बोखे तो पूरा गांव। हमर माय छी, हमर माय छी। बता भए गेलै, गुण घुचू माय, नहि। हमर माय। तोहर माय नहि छौ हमे। हमर ए, बेटा, हट करो। हमर बेटा, हट करो। अरे हट हमर करो। पोता, निकलू एतऽ से। हमर से, हमर से। देख देख। निकल, निकल एतऽ से। निकल, बाहर निकल। निकल एतऽ से। माय छौ कि कान छौ? निकल। हम बुझबै हम माय नहि है। मर गेला तोहर माय। हाँ, बाप रे बाप, बुझिए। बाबा हे ओकरा ठीक कर। देख। बाबा, बाबा ओकर अगर ओकरा ओकरा देखी ठीक बाबा, कर। अगर ठीक दुई कर जान दै छै, छै, टेंशन छड़ नहि ले। फाटै छै। अरे हम नहि बुझलियै हमर माय गुण घिच्ची है, हम नहि बुझलियै हे बाबा। दुई जान छै, बच्चो चलि जेतै, अपनो ई चलि जेतै, बेचारा टूगा टापर भए जेतै। कन देख लियौ, कन देख लियौ बढ़िया जकाँ। जय महाकाल एकरा ठीक कर दो। जय महाकाल, जय महाकाल। बुझा जय हे माँ भगवती, माँ काली, हे भरबा के जाल के अथी कए दो। देख ठीक भए गेलौ। देख देख तो अपना माय के कुछ देखना आसान अपन लगै माय मांगैत रही दिल से। उठ कऽ बैठ। देखी केहन बनलो, बाबा केहन बनलो। आइ हम सच बात बुझलियै, अहाँ जे कहलियै उएह बात भेलै। आइ हम बात के जे बाबा गो, प्रत्यक्ष पता केलियै। सौंसे गाम कहै छलै, हम डरबा के कहलियै कहबै ने तोहर माय छौ डाइन तऽ हमरा से लड़ाइ करऽ, तऽ हमरा कलंक जोड़ै छी, तू भला आदमी छी। तू जाइ छली पहिले से ई बात? सौंसे गाम घून गाम सब बोलै छौ तोरा माय दए। तोरा तऽ ई तोहर माय ककरा घर में एकटा दुख नहि देने छौ, ककरा से लोर नहि गेल छौ, पीड़ा देने छौ। बाप रे बाप। नहि कहै छलियौ हम। तऽ ओहन माय रहि कऽ की करतै दुनिया में? मन में छलो धरबा। जे आदमी जे आदमी के देख लो तोहर माय, ओहि आदमी को मार दो चट। जे कौआ के उड़ता कौआ के देखो, ओ कौआ के मार दो। तऽ ताहि हक्कल दुआरे- डान दो पूरा हक्कल। ताहि दुआरे गुण मान छीन लेलियै ना। हाँ। आ पागल होय के मरे दियौ। आप बता भए जेतौ, कत्तो लाग के नहि रहतौ। बहुत बहुत धन्यवाद बाबा। ठीक हो जाइ छियै तऽ हम। बहुत बहुत धन्यवाद। बाबा गोर लागै गोर छी। लगै नीके छी रह। बाबा। ई हमर- एहने एहने भलाई हमरा करियौ बच्चो के सब। जान बचा देलखिन। हे? ठीक है। बाबा एहने भलाई दुनिया झाड़ फूक दियौ। कनी माथा हाथ दऽ दियौ कनिया के। जय हो। कोनो दिक्कत नहीं तो आप, अब ठीक कोनो छी ना? दिक्कत नहीं तो आप। ठीक छी ना? हाँ, हम ठीक छी। रे ढोरबा। ठीक है जाइ बाबा। छी, जाइ जो छी। बाबा ले जो। हे एक बेर तोहर माय हमरा छर्रा बांध पजरे में मारने रहो, या या फकार नहीं कहलियो। की कहै छी? तब धमिए झाड़ल हमरा तऽ ई बात के पते नहीं छल का। उ तऽ ओझा जी ए, तांत्रिक बात कहलकै, आइ तब तऽ जाके बुझली पता- हमर माय हकल डाइन छै। आब जाके बुझलियै हम। आब जाके लोग बुझलियै। सौंसे अरिया के बजै छै, तोरा माय के देखै छौ चौरी चाचर हाट बार लोग छछना के नुका रहै छै, ओकरा देख के नुका रहै छै। हमहूँ नुका रहै छी, कहै नहि छलियौ। आब की करियै, की करियै तू ही कह। आइ एक बेर गेलियै ने ओतऽ कथी कहै छै धामी ओझा लग गेलियै। हाँ हाँ। बाप रे बाप, तोरे माय के ना कहने रहे, हमरा छर्रे छर्रा बान मारने रहो। बाप रे बाप, पूरा हाँ। नाम देखिए पूरा हे, गिना नहीं देने। कहिए माय के हमरो पेश देते, तोरा बोल नहीं कहबो। एलियो नहीं और कहबो। दुश्मनी भए जेतै। जो आयल तऽ पगले पगला तऽ गेबे केलै। आब ओकरा बाद बात की कहै छै। देखै दस बंधु अपने सब देखलियै माय के छिछा बिछा। आँय घरक लोक भऽ कऽ हमर माय आ पोता के चाहलकै सुरै के हम खा जाय आ तंत्र मंत्र सिद्ध कऽ के जाय हाका हाकी डाइन बनि जाओ। बुझियौ तऽ एना एना लोक दिमाग रखै है का। लेकिन समाजमे एहन बात होइ छै का, एहि बात पर गौर करबै अपने सब। आ जँ होइ छै तऽ अपने सब कमेंटमे जरूर लिखब जे बात सच है कि झूठ छै।